धिया पुता सब जे होइ छै, पहिने कहने छलहुँ जे धिया पुता नहि होइ छै। आइ काल्हि के जे पढ़ाइयो लिखाइ होइ छै से पढ़ाइ लिखाइ नहि होइ छै। जखने बाप 2टा रुपैआ कमाए लागल तऽ छौड़ा के ठूस देलक प्राइवेट स्कूल में। आ जखन ओ छौड़ा 2-4 दिन प्राइवेट स्कूल में गेल तऽ कहलक, हौ पप्पा जे मम्मी। बाप कहलक, बाह रे बाह, हमर बेटा इंग्लिश मीडियम में पढ़ैया, हमर पाइ सार्थक जा रहल है। तो लेकिन ओहि इंग्लिश वाला सबके हमर एकटा कहनाम है जे अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, कि अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ। आ पहिने ई बुझियौ जे पप्पा पप्पा अपभ्रंश शब्द छै। अपन मिथिलांचल में कुत्ता के बच्चा के पप्पी कहल जाइ छै और पप्पी होइ छै स्त्रीलिंग शब्द। तऽ बाप के कोना कहते पप्पी? तऽ कहलक, हौ पप्पा। बाप खुश जे हमर बेटा इंग्लिश मीडियम में पढ़े, अंग्रेजी में बात करैया। मम्मी, मम्मी सेहो 2 प्रकार के। एकटा मम्मी मिथिलांचल में बिलाई के बच्चा के मम्मी कहल जाइ छै और एकटा मम्मी जे विदेश में मरि जाइ छै तऽ ओकरा ताबूत में धऽ कऽ केमिकल धऽ कऽ राखल जाइ छै, ओकरो मम्मी कहै छै। तऽ ताहि दुआरे कहलहुँ कि अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ। डेग डेग पर पिता के पप्पा, माई के मम्मी सुनैत एलहुँ। संस्कार चलि गेल निखत्तर, माइक बोली बिसरि गेलहुँ। आ पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ और पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। एक बेर जोर से अपन मिथिलांचल के लेल एक बेर जोर से ताली होना चाही।